आ की ठीक रहब? अरे तऽ तमसेबै नहि। हँ ठीक की रहब? 4 दिन से गहूँम छै बोरामे धयल, आ ओकरा भूखि कऽ कहि रहल छी भायके कनि पिसा कऽ आनि दियौ, से नहि होइए। हँ अहाँ तऽ गेलियै, आ भैयारीके लऽ जैतियै से नहि हम खेलियै। चलू ठीक छै, बादमे बात करब, जाउ। भौजी की अहाँ एक बात कहू, भरि दिन जे अहाँ घूमैत रहै छियै, गहूँम पिसा कऽ नहि ने आनि देबै? 4 दिनसँ हम भूखि रहल छी। हँ खाइत रही जबै ने गहूँम पिसाबै, समय होतै शाम होइ तऽ जाइ छियै। शाम होइ छै तऽ जाइ छियै। भरि दिन खाली घूमैत रहू, आ हम कुकुर छी अहाँके नजरिमे। आ कनि घूमे ला चलि जाइ छी तऽ अहाँ किया खिसियाए लगै छी? अरे पहिले जे लोक घरमे जे काम रहै छै से काम कऽ के जाइ छै घूमै लेल। मशीन वाला दोपहर में खोले है कि शामे में खोले? यहाँ आइ अहाँके भाय दिल्ली ओगर नहि यऽ से की यऽ? हँ हमरे लेल अहीं लेल ने, जे केना हमर भाय ठीक से रहत, केना हमर घरवाली ठीक से रहत। ओ हमहूँ जानै छी कि भैया हमरे सब लेल ओगरे कमाए। आ तखन अहाँ बुझै छियै तखन तऽ घरक कामे काम नहि कऽ दै छी। आब टाइम होतै तब ने जेबै। एगो चीज के लेल 10 बेर जखन भूकै छी तखन कऽ दै छी, एक बेर खाली घूमे ला चलि जाइ छी तऽ अहाँ खाली खिसिया लगै छी। हँ तऽ जाउ तहन घूमिते रहू। भौजी एगो बात कहै छी, कहलियै कि नेंगरा काका नहि है? हँ ओकर बेटा के शादी भऽ गेलै। से तऽ हमहूँ देखलियै शादी भऽ गेलै। तब शादी भऽ गेलै तऽ अहाँके नहि अथी होइए? हमर तुरियाके ओकर बेटा छलै। हँ यौ, तऽ अहाँके तुरियाके ओकर बेटा छलै तऽ ओकर बेटाके देखै छियै कते कमाइ खटाइ छै से। हँ कमाइ, ओकर बाप ने कमाइ है। आ छोड़ा नहि कमाइ छै? छोड़ा कथी कमाइ है, बाप जरे जाइ है खाली। अहाँ सबके लगे कि ओकर बेटा। तऽ बियाह भऽ गेलै तऽ ओकरा पास छलै पैसा, ओकरा बापके पास पैसा छलै तऽ बियाह केलकै बेटाके। तऽ आब हम की देखियै, सब देखलकै ओकर बेटाके बियाह भऽ गेलै। खाली हमरो शादी करा दू ने। हम कतऽ करा देब अहाँके बियाह? आ एहने पर बियाह हैत? अरे अहाँ जे करबै तऽ कऽ देब, अहाँ बहाना मारि सकै छी। कहू जे अहाँके कमाइके उमर नहि भेल ताहिके नहि अहाँके ठेकान। यानी हमरा उमर के ओकरा शादी करा देलकै ओकर बाप, अहाँ सबके अथी नहि होय। हँ तऽ ओकर बाप जे करा देलकै तऽ ओकर बापके मास्टरीमे नौकरी छलै तऽ करा देलकै। हँ तऽ हमरो भैया तऽ कमाइ है बाहर। अहाँके भैया कोन सरकारी नौकरी यऽ? सरकारी नौकरी के की बात हो गेलै? कतऽसँ हमर घरवला खुआएत, अहूँके खुआबैए, काल्हि खुना कनिआँ आयत तकरो। हँ सबके ई तऽ देखै छियै बियाह भऽ गेलै, बियाह भऽ गेलै, अहूँके बियाह हैत जखन कमेबै खटेबै तखन। आ एहि चालि पर एना जे भरि दिन घूमैत रहबै ने लोक खराब। तऽ कहबै तऽ एके बेर शादी करबा। हमरा नैहरामे नहि छी बुझलहुँ, हमरा नैहरामे जब बातो करितहुँ तखन जखन कमैतियै खटतियै तखन बुझलहुँ। माने पहिले कमेबै तब अहाँ बियाह करा देबै तखन की सब लड़की से नहि कि बियाह पहिले करा देबै तब हम अपने मने हम कमाइ। बेटी आब नहि छै बैसल ओना जे अहाँके बियाह भऽ जायत बुझलहुँ। ककरो बेटी आब आरो गैरा नहि छै जे कहनो से बियाह कऽ लेतै। से काम काज करियौ, पैसा कमाबियौ तखन अहाँके बियाह। काम तऽ करबे करब, पहिले हमरा बियाह करा दियौ। ऐसे तऽ अहाँके काम नहि कऽ दै छै, एहि लेल हम आबैत रहै छी अहाँके। तऽ तखन अहाँ तखन से किया नहि खोलि कऽ कहै छलियै? हँ जे नहि हम पहिले बियाह करा दियौ। तऽ आइ बोललू ने हम खोलि कऽ अहाँके। पहिले अहाँके बहू आनि देब तखन अहाँ घरक काम कऽ देबै? माने काम नहि, खाली काम ला करबाबैत रहै छी। कोन अहाँ पहाड़ हमरा उल्टा दै छी यौ? हँ अरे जे काम है ओहे ने कहै छी। जाकऽ भायके फोन कऽ कऽ जे हमरा कहै छै। हमरा उमर के कई गो दोस्त के शादी हो गेलै, बियाह भऽ गेलै तऽ ओकरो शौक भऽ रहल छै। हां जाके कहि देबै अपन भैया के। हां तऽ कहिए देबै, कहबै नहि तऽ एना तऽ केओ नहि कहले। अहाँ के बोललू कि हम भैया के बोले जाइ छी, अहाँ के कहलियै कि हमर भौजी के कहबै तऽ बात पतियै। भौजी कतऽ से करा देत? भौजी कतऽ से करा देत से कहू ने। अहाँ तऽ एगो दूगो लगा के बोलबै। घून लागत यऽ। हां कमाइ ना मैं कहै छी घून लागि गेल, हेबे नहि करैया, उमरे नहि भेल। हां कमाइ शादी करा देबै तऽ सएह तऽ बाजत लाज लिहाज होइए। निर्लज्ज छी। हां निर्लज्ज छी एक नंबर पर। बोलू अहाँके कि हमर भौजी जान तऽ देह में आगि नहि लगाबू, ठीक छै ने? देह में आगि लगाबे वाला की बात? गहूँम राखल छै, पिसा कऽ आनि दिअ दूध को, जाउ पिसा देबै है बात पर हमर बात करबै शादी के? कतऽ हम करबै बात? ककरो बेटी छै फालतू बैसल जे बात करबै? अहाँ सबके तऽ जान पहचान होइत ना नैहरा में तऽ करा दियौ ने। जान पहचान कतऽ हमरा यौ? कहलहुँ तऽ जे एहन निकम्मा निकठल्ला से केओ नहि बियाह दान करतै। जब अहाँ जब अथी करबै तऽ कहाँ से पढ़ै लिखै लेल भाय छोड़ि कऽ गेल जे पढ़तै लिखतै आओर आगू सबटा के घोसरि गेल। हँ सबटा गेल पढ़ि लिख के कथी? पढ़ि लिख के तऽ देखै छियै सब राजे मिस्त्री के काम करे है। किया राजे मिस्त्री के काम करतै? हँ अहाँके दिमागमे खाली के करे? हमरा गाँव में तऽ देखियौ ना बीए इंटर फाइनल है सब। हाँ सब राजमिस्त्री, सब राजमिस्त्री करे है सब काम, सब बाहरे खटे। तऽ पढ़ि लिख के कोन पढ़ाई लेल हम पढ़ाई छोड़ देलु। हां तऽ पढ़ाई छोड़ देलु। नेंगरा के बेटा कथी बियाह कऽ देलकै तऽ कथी काम करे? हां पढ़ाई छोड़ देलियै ना तऽ काल्हि खुन बीए पास ओहो दलालिए करे ओहो काम, ठीक छै ने? बीए पास लड़की से बियाह करा दे बुझलहुँ। अहाँके कहियो में हमरा बेकारे लगे। हां तऽ नहि कहू हमरा, कहलु कि अहाँके प्रेम से कहब तऽ अहाँ बात मान लेबै। नहि कहू बुझलहुँ, तो नहीं कमाई खटाई छी तऽ एहन बात नहीं कहू। जाब नहीं करा देबै तऽ अहाँ से लन बैठिए के कोई फायदा नहीं। हां तऽ नहीं ने बैसू, जाउ ने भरि दिन